बाप रे, देह हाथ में दर्द करे छे। रामो मालिक कनी हमारा रे रामू के बच्चा सुना नहीं दे छे, एक बार बजा दे छी ते। मालिक की कन झाड़ू है तो सर मारते मारते चमड़ी ससार देब साहब। कनी तू गोर हाथ जात हमरा निमन से। ए रे रामू के बच्चा कथी करै छी कमर छिरा, जल्दी आओ। जी मालिक। एक बार बजा दे छी त नहीं सुना जाय छै, बार बार तोरा बोले पड़ते की रे? झाड़ू मारे छली मालिक। मालकिन कते हो? अंदर छी। अभी एमर नहीं हो ना? हां त कनी दे जा दे हमर, जल्दी जा दे, नहीं तो फिर आबि जेतै त फिर हमर हालत खराब हो जेतै। जल्दी करो जल्दी करो जल्दी करो, आराम से जा दो। आहा निमन से जात ना रे, जात ना रे, फटाक से रे, ई वाला टाइम पाओ जात ना पहले बढ़िया। मालिक जाते तो छलिए। जा जल्दी 2 मिनट ला तोरा कसी से फटाफट दे हाथ हमर जात दे तो मलकाइन के सामने में सेवा करते। हाँ हाँ आराम से निमन से। हाँ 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 कनिए मरे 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 मर। हाँ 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 ए हे बड़ा सुंदर। हाँ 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 कते आनंद लागै छै। हाँ हाँ कते निमन लागै छै। एना भरि दिन अगर अहाँ हमरा जाते रहती ते लगती के जे बाप रे बाप पूरा देह के मालिश होते होते। मालिक आर काम छै कि नहीं हमरा? अरे काम और सब नौकर छै ना, और सब करते रहते। जात ना जखनी कोनो बात बोल देले त खाली वही काम छै। हमर हाथ में जादू छै मालिक जे। हां बड़ा जादू छै, तोर हाथ से मालिश करै छी त हमर पूरा देह के थकावट बुझाइ छै चल गेलै। एना जाते रहो बड़ा सुकून भेटै छै हमरा। हां हां कते आराम छै। एना ही कनी हमर एमर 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 जादू हल्का सा ऊपर। आ हा आ कनी नीचा जाओ एक आदमी बड़ा। आ हा कते सुंदर से जाते छी अहाँ। हां कोई बात अहाँ के हाथ में जादू छै विधायक जी, कोई बात नहीं। आराम से जाते जाते रहो जाते रहो जाते रहो। अरे तोरी के बाप मालिक मालिक ए बाप रे बाप। रे इमहर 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 अहाँ तो चल गेल छलियै कतौ। खुआबै छियौ पाँचोरी सटुर सटुर जाइ छै, हम दै छियौ ना। पर जा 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 चलो ना जा जाते जात ना रे तोरा मालकिन कल को ना हमर पाँव जाते लागल को ना जात जात नहीं मत। अच्छा इमहर इमहर तोरा मुंह मुंह फोड़ देबो रे पुरबा। रे अनहेती के खाइ छै चौका से भेल जाइ छै से बुझै छै। आ तू जे एना जे हमरा मारै छी अगर गांव समाज के लोग सब देखते त की कहते? तू हमर के छै? घर वाला छी। घर वाला छै ना? हां हम तोर के छियै? कनिया छी। हां त जहिना कहै छियै तहिना कैल कर बुझले। बाप रे बाप रोदा बढ़िया उठै छै आज। लेलियै अखनी बड़ा ठंडा लागै छै। रोज तापले ओ हो हो चलिए सुनू ना। हाँ मालिक। बैठू ना तो बैठू। भर दिना खाली कामे करैत रहै छियै। हाँ तो मालिक की करिए? हमेशा खाली काम करत। अहाँके देखी तो कते सुंदर सुंदर हाथ में घीट पड़ जाइ छै, खाली बर्तन माजै छी बर्तन माजै छी। कहनो काल अपना मालिको पे ध्यान दियौ, हमरो सेवा पानी में लगल हो ना। देखे में कते सुंदर छी अहाँ, लेकिन अहाँके देखै छी तऽ हमर की कहियौ हमर कनियाके याद पड़ै छै। लेकिन की कहियौ बुझे हमर कनिया जे छै ना की कहियौ ओ तऽ हमेशा हमरा मारते रहै छै पीटते रहै छै। गाँव जवारमे सब हमरा मालिक मालिक कहै छै, लेकिन की करियौ घरमे हम गुलाम बनल रहै छी। लेकिन अहाँके हम एगो बात कहियौ, अहाँके चेन उ नहि छै ना, कहलियै हम एगो सोनाके चेन बनबै लए देल छी। ठीक छै अहाँके गिफ्ट कर देब। मालिक अहाँ की कहै छियै? मालकिनी देखथिन तऽ हमरा दुनू के मारि देथिन। अरे कथी देखते? सबके पहिले तऽ कोई छै, तू छी और हम छी, हम दोनों के सिवा कोई छै यहाँ? हाँ जे मालिकिन देख लेते तऽ मालकिन के कोई कहि देते। अहाँ छी और हम छी, बस हम अहाँके जेना जेना कहै छी ना ओना ओना हमर बात सुनिए और हम अहाँके बस पूरा देते रहब। अहाँ हमरा देते रहब और हम अहाँके देते रहब। पाइ ढौआ जे खाना जेवर सब देब अहाँके। हम मालकिनी ला एगो मोटका हार हार बनल छी सोनाके, ओ अहाँके दे देब। बस अहाँ कनि कनि हमरा पे ध्यान रखिए, हमर सेवा पानी करते रहिए। ठीक छै? ठीक छै मालिक। ओहो तो ई खिचड़ी पैक रहल छै यहाँ पर। अभी हम सबटा जाइ छियै मालिक किनी के बतावेला। मालिक के की हाल करते देख के तो हम खूब खुश होबै। ऊपर से हमरो किछु कहलखिन हँ मालकिनी रुक जाओ, कह दुनू के तो अभी हम खिचड़ी अभी हम उल्टा दै छी। ठीक छै बुझलियै ना? हमरा पे तो ध्यान दिए, अहाँके कोनो चीजके कमी नहि होय दे। ठीक छै मालिक, तो हम जाइ छी, मालकिनी देख लेतै तऽ हमरा केओ और देख लेतै, हमरा खून कऽ देतै। अरे मालकिनी कोई के नहीं कहि छै। दियौ। मालिक अहाँ नहि बुझै ठीक छी, छै, हमरा जाओ काम जाओ करऽ दियौ। जा। ठीक छै मालिक। कते नीक लागै छै देखैमे, हमरा तऽ देख के अखनी एकर जवानी देख के हमर मन करै छै कि जे हमर बुझाइ छै जेना हम 16 सालके छी अखनी। कोनो बात नहि छै। अरे देखिए विधायक जी, हमारा आदमी कोनो कर्म का नहीं है, जो करेगा हम ही करेगा। आपको तो बुझा हुआ है, अब 1 घंटा से देखिए बकतूती कर रहे हैं, लेकिन आप मालकिन आप उधर समझ लीजिए, हमरे तरफ से सब रजिस्टर पर बुझिए साइन भ गया। मालकिनी हाँ हाँ समझ लीजिए साइन भ गया। ठीक है रखिए। अरे जहने हम ककरा से गप करऽ लगी, तोरा मालूम छौ ना कि हमरा मोबाइल पर मुखिया प्रमुख से लेकर सरपंच से लेकर विधायक एम एल एम पी तक फोन करै छै, तऽ टूप टूप बाजना जरूरी रहै छै। हमर सैं तऽ दखल अंदाजी करबे नहि करै छै। आ तो मलकिनी मलकिनी की छौ रे मोहक पोता? हाँ तऽ हमरो खबर सुनाबऽ ला आयली हँ, एगो बात छै। खबर 10 रुपया दियौ ने। देखी खबर सुनाबऽ से पहिले दोकानो में जाइ छै लोग, पाइ दै छै तहने ओकरा नून दै छै, तो खबर सुनेले नहीं आ पाइ मांगऽ लगलै। तऽ उएह तऽ कहलहुँ, पहिले पाइ देबै तब ने खबर लेबै। पहिने खबर सुनो तकरा बाद पाइ भेटतौ, बुझली न? तऽ जो काज कर, हमरा बहुत काज छी एखन। तऽ ओ अहाँके बात देखिए ई डीलरवा सर काल्हि फोन केने छलैया। मालकिनी सुनू ना, अहाँके खुशखबरी सुनाबऽ ला आयली हँ। खुशखबरी? हाँ। कोन खुशखबरी रे? बताबै छी, लेकिन ई खबर जे है ना, हाँ। 10 रुपया के नहीं, 500 में सस्ता छै। 500 में सस्ता? हाँ। सुन सुन, कह कह ना जल्दी, तोरा हम देलियौ 2000। 2000? हाँ। आ तब तऽ अभी अभियो उकालै छी अभी खबर। कह ना। कहै छी कि हाँ मालिक के देखली हँ हम चमेली के साथे गुटरगू करै छै। बाप रे बाप। ए मालकिनी, बाबू बाबू मालकिनी, माय बा मालकिनी, बाबू बाबू मालकिनी ये जिंदा छै। मालिक आ पहिले चलू मालिक, अहाँ उठू ना, मालिक के तऽ अभी देखे के छै। के मर गेलो? मालिक आ चलू ना उधर से खूब चाहे बाली। के मार? चलू चल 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 चल। देखियौ तऽ तोर हाथ कते सुन्दर छै। मालिक ऐसा मत कीजिए न, करू न, केओ देख लेतै मालिक। अरे के देखते यहाँ, अहाँ तऽ एना बात करै छी। अहाँके हाथ में जे छै ना, ओ जे सोनावला चूड़ी जे मालकिन ला बनल छी, ओ चूड़ी हम अहाँके दे देब। मालिक, आइए। हाँ रे बाबू हाँ रे, तोहर दाल मात्र हमरा बुझल छलै। तोरा ई फर फर के ई फर, अरे की बुझै छी, भाड़ा पर आनलियै, वो भाड़ा पर तोरा खर्चा रहल। आइए तो हमरे नमक खा के हमरे मांग के सिंदूर चाटे के कोशिश कर लेना। नहीं मालकिनी नहीं। आइए जान से मार दियो ओकरा। आय ना ना हे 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 के छी मारी ही नहीं। के छी ती? ए गुंडा लेके आयल छी, हमारे ला गुंडा लेके आयल छी। बड़ बड़ के सुपारी लै छै, चुप चुप। बड़का बड़का गुंडा सुपारी की लै छी। मवालियो लखे भाई। हाँ? की करै छलियै रे? उ तऽ हाँ हम ओकरा कहली निमन से झाड़ू तारू मारू, हेतै काज करू निमन से। तोहर जमींदारी हम सम्हारू, टेंशन हम ली, आ बोहक पता तो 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 जे है से अरे स्या के मारे छी, खत्म कऽ दै छी, पैसा वसूल हो जात। स्या के मारे छी तू। अकरा संगे की करै छलियै रे? हम कहाँ कुछ करलियै? हाँ? अहाँ सुन ना, अहुना तोरा छै तऽ ई राजपाट हमही सम्हार रहल छियै, हाँ। बुझले? तू एहन कर, एहि सुपनेखिया के लऽ के कतौ चलि जो। नहीं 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 नहीं, हम अपना घर छोड़ के कतऽ जाइए? नहीं जेबे, नहीं जेबे। सर फोड़ू मालिक, मालकान सर फोड़ू। जो एक दुनू के पठा, दुनू कतऽ के जाइए? आ ई घर द्वार छोड़ के हम कतऽ जाइए? कतऽ हाँ कहै छियै ना, जतऽ जाब जल्दी लके जो, निकालू जतऽ जाके मन छौ ततऽ जो। जो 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 तू जो तोरा जाके जो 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 तू जो तोरा जाके जो। ओ आ तो की करबे, तो की करबे, तो की करबे? ओकरा भगा देलियै ना। गेले हम हो गेले जाइए। तो मालकिनी जो दुनू के शादी करवा दियौ। जो। बाप रे, अरे बाप रे, हाँ रे रामू, मालकिनी एगो बीपी के दवाई नेने आ, लेकिन ई ब्लड प्रेशर जे सब दिन शुरू हो जाइ छलौ से खत्म भऽ गेलै से मलकान नीक हमर पेमेंट कऽ दियौ, हम जाइ छी। आँय हम सामने कहलियै वा कि अथिए न लै चाही औन में के लाइन। हाँ ऑनलाइन लै छियै। कऽ देबौ जो। हाँ तऽ अहाँ गूगल पे कऽ देब, हम जाइ छी। कऽ देबौ। मलकिनी। हाँ। तऽ मालिको के खिस्सा खत्म में हो गेलै। हाँ। हमरे कुछ जे आब दुनू रह मलकिनी आ नौकर आराम से खाब आ चित्ते पड़ल रह। मालकिनी। हाँ। हमरे कुछ जे कहलियै से रे कुछ की तो तऽ कचरा साफ करबैले है, तोरा देलियै 5 बीघा जमीन जोत के खाए ला। बुझले? चल तंगा हॉर्लिक्स घर के हमरा दे। अच्छा अभी अहाँके हॉर्लिक्स बोर्नविटा हम सब देब, चलू। फ्री भऽ गेली, विधायक जी के फोन लगा दै छी। हेलो। हाँ विधायक जी। हाँ की करबै, हॉर्लिक्स घोर के पी रहल छी। हाँ कहू ना। हाँ कहलियै कि आब ना फील्ड साफ भऽ गेलै, बिल्कुल खाली। तऽ कहलियै कि हम मैदानमे खड़ छी। हाँ अहाँ आउ, बॉलिंग जहिना करबै तहिना हम कैच कऽ लेबै सूतके। की